की कहू, कहलक जे हाँ ठीक छै सरकार, हम अपना माथ पर जे छै से हिनकर मर्डर के इल्जाम लऽ लै छी आ हमरा जे छै से छोड़ि दियौ, लेकिन हमर एकटा शर्त अछि। हमर जे छै से एहिबेर होली में हमरा साइड सब सने नचबाक अछि, तऽ हमरा जाय दिअ, भले ही ओकर बाद हमरा पकड़ि लेब, लेकिन एहिबेर हमरा होली जे छै से हमरा साइड सब सने मनेबाक अछि, ताहि दुआरे हमरा जे छै से जाय दिअ पहिने। अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कर देबै, बगल में जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै, ताकि मैथिली नवका नवका कॉमेडी वीडियो सबसे पहिने अहाँ लग में पहुँचे। होली छै रे, होली छै तऽ से की, होली रहे चाहे दिवाली, एकोटा छुट्टी नहीं भेटतो, से याद रखिया तू ध्यान से। छुट्टी नहीं देबै तऽ अमेठी वाली भौजी संगे होली केना खेलबै हमसब? एहि दिन के तऽ हम पिछला 1 साल से इंतजार करै छलहुँ हेँ। लगातार लगातार क्राइम बढ़ि रहल छै, लगातार बिहार में क्रिमिनल सब एतऽ खून के होली खेले लेल तैयार छै, आ सार के तोरा भौजी से नहि होली खेलबाक छौ। यह बात पर पिछला बेर रघुनी देहट गाम में तोहर पोन पर गोली मारि देने रहियो, बिसरि गेलही जे 7 महीना तक हॉस्पिटल में भर्ती रहे, आ फेर से वएह गलती तू दोहरा रहल छै। सॉरी सॉरी, हमरा क्षमा करू, हम तऽ सोचलियै जे होली छै तऽ होली छै, तऽ तोहर सार के एहन बोली किया निकलै छौ रौ? यह पर लोली मतलब लोल फुला देने रहियो परसू खन, बिसरि गेलही? सॉरी सर सॉरी, हम क्षमा प्रार्थी छी, हम क्षमा चाहब सर। आगू से ध्यान रखिए। oh, no. Bihar में लगातार क्राइम बढ़ि रहल छै, सबके दारू खोजे लेल निकलबाक छौ, दारू पीबै के तैयारी कर, मतलब दारू पीबै वाला सबके खोजे के तैयारी कर, से कहलुए। एकरा भेजै छियै, पिछले बेर जेना कतौ पी कऽ सुति रहत तऽ अपराधी के घंटा पकड़त, ऊपर से होली छै। नहीं नहीं, हमरा पर भरोसा राखू, हम कल्लर आदमी नहीं छी। अरे इंस्पेक्टर संगी, अहाँ तऽ की कऽ रहल छियै? अहाँ तऽ ओहि खूंखार अपराधी मरकी वाला के एनकाउंटर करे लेल गेल रहियै ने? अरे ओकरे एनकाउंटर करे वाला रहियै, करे के लेल गेलो रहियै, मतलब जाय लगलियै, लेकिन ओकर भाय जे छै ना जाहिल कुमार, ओ हमर पुलिस वाला जीप के पंचर कऽ के भागि गेलै। oh, no. से कोना? अरे जीप के टायर में ना दांत काट के पंचर कऽ देलकै आ भागि गेलै। अब की कहू अहाँ के। रौ बाय। अरे तऽ उगना कैब बुक कऽ लेतौ ना फोन से? फोनो लऽ के भागि गेल। एकटा गजरी अहाँ के फोन छीन कऽ और गाड़ी पंचर कऽ के भागि गेल, आ अहाँ के किछु नहि कयल भेल। सॉरी सर सॉरी। साँझ तक हमरा ओहि दुनू अपराधी के लाश चाही, दुनू के गोली मारि दियौ। लेकिन लेकिन की की लेकिन की लेकिन ओ सब हमर बंदूको चोरा के भागि गेल थाना से, की कहू। आब हम की कहू अहाँ के यार, निकल जाओ एतऽ से, निकल जाओ ऐसे पहिने कि हमार दिमाग और गरम हुए और हम अपराधी के बदला एतऽ एनकाउंटर शुरू कऽ दिए। Just get out from here, just get out. Bihar police के नाम पर ना अहाँ सब धब्बा छी, धब्बा। हाँ तऽ इंस्पेक्टर रानी मुखर्जी, काल्हि किछु भेल रहे की मधुबनी में चलान काटे बेर में? सुनलियै जे मारि पीट भऽ गेल। हम सभक गाड़ी के चेकिंग करे छलियै तऽ अहाँ कहने रही जे मीडिया वाला सबके गाड़ी के चेकिंग नहीं करवा के छै, हम ओकरा सबके ओहिना जाय देलियै। हाँ तऽ ऊपर से आदेश छलैया जे मीडिया वाला सबके नहीं रोकबाक छै। हमरा सुनै में आयल जे अहाँ कोनो मीडिया वाला पर हाथ उठेलियै ये। हम एकटा गाड़ी के रोकलियै, गाड़ी पर प्रेस लिखल छलै। अच्छा। हम ओकरा पुछलियै जे कोन चैनल में काज करै छी बौआ? ओ हमरा कहलकै जे हम धोबी छी, हम कपड़ा प्रेस करऽ के काज करै छी। रौ बाय। वएह बात पर हम ओकरा मारैत मारैत अधमरू कऽ देलियै और ओकरा घर पर बजा कऽ कपड़ा आयरन करऽ के सजा सेहो देलियै। तते कपड़ा प्रेस करबेलियै, तते कपड़ा प्रेस करबेलियै जो कपड़ा प्रेसे करैत करैत और अधमरू भऽ गेलै। तहन तऽ ठीक केलहुँ मारलो से। oh, no. सार के आइ काल्हि यूट्यूब पर 500 फॉलोवर भऽ जाइ छै रिपोर्टर सबके, ओहो सब गाड़ी पर प्रेस लिखा लिखा के घूमैत रहैया। आइ काल्हि मीडिया वाला सबके जनसंख्या बढ़ल चलि जा रहल छै। जहिया से यूट्यूब फेसबुक एलैया से की कहू, दिमाग खराब भेल रहैया हमर। तोरा की भेलौ आब? की कहू यार, काल्हि हम थाना आबैत रही तऽ जलील नारायण नामक एगो पत्रकार पकड़ि लेलक। मिथिला के सो कॉल्ड महिला न्यूज वाला पत्रकार रह? हाँ हाँ वह सार जलील नारायण ठाकुर पत्रकार, वह सार पकड़ लेलक, सीधे रिपोर्टिंग करे लगले। oh, no. कह लगले गौर से देखियो ई पुलिस वाला के रोज थाना में घुस का घूस लैत, रोज रोज घूस लै छै। ओकर बाद की भेलै रौ खखरी से कनि कहून? हाय भोरे भोरे हम सब ओकर पोस्टमार्टम रिपोर्ट ओकर घर वाली के हैंड ओवर के लिए ये। रौ बाय खून क देलही की? हमरा सब लंग कोनो चारे नहीं छोड़लक ओता, की करिए करतिए सार के। आ ओकर कैमरा वाला? ए कैमरा वाला त जान के भीख मांगे छलैया, कहै छलै हमरा जान बकैस दियो, छोड़ दियो मालिक, हमरा घर में हमर छोट छोट साइर सब अछि। अच्छा फिर? तो हम कहलिए जे तू जलील नारायण के मर्डर के इल्जाम अपन माथ पर ले ले तो तोरा हम छोड़ देबो। फेरो की कहलको? की कहू, कहलक जे हाँ ठीक छै सरकार, हम अपना माथ पर जे छै से हिनकर मर्डर के इल्जाम लऽ लै छी, आ हमरा जे छै से छोड़ दियौ, लेकिन हमर एकटा शर्त अछि, हमर जे छै से एहिबेर होली में हमरा साइड सब सने नचबाक अछि, तऽ हमरा जे दिअ, भले ही ओकर बाद हमरा पकड़ि लेब, लेकिन एहिबेर हमरा होली जे छै से हमरा साइड सब सने मनेबाक अछि, ताहि दुआरे हमरा जे छै से जाय दिअ पहिने। तू सब तऽ दिनो दिन और क्रिमिनल भेल चलि जा रहल छै रो। आब बिहार पुलिस छै तऽ एते तऽ बनै छै बाबू, और कनि मनि क्राइम नहि केलिए तऽ फेर बिहार पुलिस कथी के? आरो भाई फेर क्रिमिनल में आ बिहार पुलिस में तहन अंतर की रहि जेतै से हमरा एकटा बात कह। आब बिहार पुलिस छियै तऽ एतेक तऽ चलै छै ने। मिथिला बॉयज प्रोडक्शन देखे वाला समस्त दर्शकगण के हमर नमस्कार जे छै से नमस्कार रहत। आइ हम अहाँ सबके मैसेज में दिवाली के बधाई देबऽ चाहे छी। आइ आजादी के शुभ अवसर पर हमरा सबके ई राखी के त्योहार नीक से मनेबाक चाही और घर में दिया जरा के होली खेलबाक चाही, कियाकि आइए के दिन गांधी जी रावण के मारि कऽ महाभारत के युद्ध जीतने छला और अमेरिका के आजाद करेने छला। अही एक बेर फेर से हम अहाँ सब गोटा के जे छै से आइ जन्मदिन के शुभ अवसर पर शुभकामना देबऽ चाहब। वंदे मातरम, भारत माता की जय, आ जय मिथिला, जय जानकी। तऽ सब गोटे आराम से दिवाली कथी छै आइ, हाँ होली होली होली, हाँ सॉरी होली खेलू, भांग लेकिन कम का पील करू, एना पता नहीं चलै छै ने जे मतलब भांग बस कम का पीबू अहाँ सब।